जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद। लक्ष्मी यादव जिंदाबाद। लक्ष्मी यादव जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद। बीजेपी पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। बीजेपी पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। लक्ष्मी यादव जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। लक्ष्मी यादव जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी नमस्कार। नमस्कार। एहि रोड के तऽ काम भए रहल छै, हमरो वार्ड के कहिया हेतै? अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? गली गलीमे पिच रोड बना देबै। ई जते टीन के घर छै सब हटा कऽ मकान बना देबै। टेंशन नहि लिअ, अहाँ सबके जीत गेलियै अहाँके दयासँ। हाँ। जाय जाय बोलेबै, एकदम गली गलीमे पिच रोड बनेबै। लिए, लिए, नमस्कार। नेताजी, तब कहलियै कि कनि देख लियौ, रोड सब ठीक बनै छै ना? अहाँ देखियौ ने ठीक से केना छै रोड। हम तऽ ठीके से सेटिंग करैलियै कि रोड में हर गली गली के रोड एकदम होना चाहिए चकाचक, बुझलियै ना? ताहि दुआरे कनि अहाँके देखाना जरूरी है कि देख लियौ, मन पड़ैया ना रोड ठीक छै ना? रोड तऽ बहुत ठीक छै, लेकिन हम तऽ कहियो कहियो नहि एबै। तऽ हम आ छी ना। यहाँ जे रहबै तऽ कभी एकदम रोड के एकदम ठोसियल रोड एकदम बनबै। हम ठोसियल बनेबै कि लोक याद करतै। हाँ, जनता हमर याद करते, हमर नाम लेते। रोड बहुत अच्छा बढ़िया से बनल, लेकिन अखन ठीके से जा रहल। नेताजी। हाँ। तऽ कनि गांव के आदमी सबसे मिल लियौ, कहत कि नेताजी आयल छल अपना क्षेत्र में आ बात उत नहि कऽ कऽ गेल, ठीक ना? तनि मिल लियौ। देखियौ, ई हमरा कते दिन कहलखिन कि हमरा वृद्धा पेंशन आइ तक नहि मिलल, तऽ कनि हिनका देख लियौ कि कहाँ जे अहाँ अपने से कहि दियौ। अहाँ सबके चिंता नहीं लिअ, बुझलियै? आब जे 70 बरस रहे 50 बरस करबै, अहाँ सबके सब चीज भेटतै, हरेक चीज भेटतै, टेंशन नहीं लिअ। अहीं सबके पाछा लगल छियै हम। अहाँ आधार कार्ड आ बैंक के खाता जे हबे तेकर फोटो स्टेट करा के लायब, हम अहाँ के नाम जोड़ि देब की अहाँ अहाँके जोड़ि जमीन। देब, हमे घसि देबै। अच्छा ठीक। आ ई टेंशन कहै नहि लिअ। सुनू ना नेताजी, ई कहै छलखिन कि हमरा घर में अभी तक शौचालय नहीं है। ए, ई कहै छला? हाँ। ओहो भए जेतै अहाँके, ओहो विभाग के हमे हाँ। अखन सब चीज कए रहल अच्छा छी। नेताजी, हम समझा दै छियै की। समझा दियौ। अहाँ घर में शौचालय बनाओ, अहाँ के सरकार 12,000 रुपया तुरंत अहाँ के खाता में देत। बुझियौ ने, यो कल जोड़ना छै की कही, कथी दुखी छै ई? अच्छा की है माताजी अहाँ के? हमरा घर दुआर नहि छै, टूटल फूटल छै, गरीब लोग छियै, कतऽ रहबै? अच्छा ठीक है, घर दुआर ला अहाँ टेंशन नहीं करू। कते वार्ड छै ई? 1 नंबर। 1 नंबर है ना? अच्छा, ई सप्ताह के बाद पहले ई करब कि 1 नंबर वार्ड से वार्ड बाय वार्ड सबके घर देब, ठीक ना? आ देखै छियै गांव में जते छूटल फूटल है सबटा के घर में, तऽ अहाँ टेंशन नहीं करू, घरो मिलत। जे सब अहाँ के मन के इच्छा या सब कुछ पूरा हेत, घर मिलत, शौचालय मिलत, रोड गली गली रोड बनत, बिजली मिलत, ई सब हमर सबके टेंशन है, बुझलियै ना? अहाँ सब चिंता नहीं करू। करे तऽ छै नेता सब, सब चीज लए दए कऽ घर बैठ जाइ छै, तऽ गरीब लोग तऽ बौआइते रहै छै। नहीं बौएबै ना, सबके सीरियल बाय सीरियल हम सबके घर दै छियै, सबके घर मिलत। ई पार्टी कथी छै? बीजेपी की। सब तऽ गली गली विजय कऽ के रखब। चलू। नमस्कार। नमस्कार, नहि लिअ चलू। टेंशन। हाँ चलू। तऽ देख लियौ, एते दूर रोड पर जे है तऽ छड़ बिछा देलकै हन, आब उधर के इधर के कनि बचल छै, अहाँ देख लियौ, ठीक है ना? ठीक नहीं है। केना ठीक न है? छड़ कते कमजोर पड़ल छै, आ ईटा ई 2 नंबर के ईटा भुसभुसहा ईटा धए देने छै। ई रोड कभी पक्की भए सकतै? कहियो नहि भए सकतै। नेताजी, कोनो ऊपर से बजट हम कम देने रहियै। आयो। ठीके कहै छै। चलू तऽ ई सब तऽ ठेकेदार के ना प्रॉब्लम है, ओकर दिक्कत है। सब काम छै ठेकेदार के। देखियौ डुप्लीकेट देलकै रोड आ ईटा 2 नंबर, 1 नंबर ईटा देना चाही ना, तब ने रोड पक्की होइत या। हाँ। सब साल हम ई रोड के हम विकास करैत रहबै कि दोसर विभाग करबै, दोसर वार्ड में जेबै हम। अच्छा ठीक है, कनि एक बार ठेकेदार से मिल लियौ, ठीक ना? सही बात कहले कि रोड अच्छा नहीं बन रहल है अपना हिसाब से ना। पक्की रोड नहीं बन रहल छै, हम सबटा देखैत आबै छी। रुको रुको, अहाँ सब एक काम बंद करू, रुकू। कहलिए कहाँ गेल ठेकेदार साहब? ठेकेदार साहब जल्दी बजा कर लाओ। की बात छै? बजट में हम कमीशन कम केने रहू। ई भुसभुसहा ईटा, ई कमजोर वाला रोड, ई जे दए रहल छै बालू बेसी दए रहल छै, सीमेंटी कम दए रहल छै, किया? ई रोड कते दिना थमतै? सब दिन हम एहि रोड के हम बजट दैत रहबै, बनबैत रहबै। नहीं नेताजी, केते नीक से तऽ काम करि रहल छी, देखै छी ने कते बढ़िआँ से काम तऽ हो रहल। एको रत्ती बढ़िया काम नहीं भए रहल ये, ठीक से काम करू। देखू तऽ चलू देखा दै छी केते बढ़िआँ से काम भेल, देखू तऽ। अच्छा चलू कनि उन्नू देख लै छियै केहन रोड बनेने है से, चलू। एनो हम देखै छी कते अहाँ सीमेंटी देने छै, कते बेसी बालू देने छै। ई ई रोड, ई रोड छै, ई एही रोड के बजट देने छलियै। मोटका मोटका रोड कहने रहियै दै लए, तऽ हमर रोड वाला बात छै। कतेक दिन ई रोड चलतै? 10 बरस चलतै? हमरो सब काम करे करे चली कि लेबर सबके कि मोटका रोड लगाबे, पतरा रोड लेके आइले की? एहिमे नेताजी लगै छै जेना कि बालू है खाली, सीमेंट नहि बाल लगै। देखियौ तऽ एना बेसी सीमेंटी कम, ई भूस भूस जे जाइ छै। ई कते दिन रोड टिकतै ठिकादार? अहाँ बुझियौ ने। हमरा में गलती नहीं, हम करे थोड़ी ना आदमी काम। अहाँ चेक नहि करि सकै छियै, कहै नहि छियै। अभी नहि आबैत रहै नेताजी तऽ मोबाइल चलबैत रहै छियै, एकदम पंखामे बैठल रहै छियै। रोड खराब भए रहल छै एतऽ, आ बजट आबै छै हमर एकदम एहिठमा रोडमे। ठीक है नेताजी, अब हटवा के ई सब हम फिर से बढ़िया से बनवा देब। एकदम ठोसियल रोड बनबै छै तऽ ठोसियल रोड बनाउ। ठीक है, हम लेबर सबके कहै छी बढ़िया से आ मिस्त्री सबके बढ़िया से बढ़िया से बनाबे ला, बुझलियै? गलती भए गेल नेताजी, बढ़िया हटवा के हम बढ़िया से बनवा दै छी। ठीक है, चलू नेताजी, चलू। ठीक है। ठीक है नेताजी, चलू चलू, आगे तक देख लै छियै। आ ओ ने देखै छियै ढलान केने छै, लादि देबै तऽ मने ओदरि जेतै। एक तऽ सीमेंटी कम पड़ल छै, अखन चलबो करबै तऽ हे देखियौ, हे देखियौ की सीमेंटी बेसी पड़तै तऽ ओदरैतियै नहि। ठीक है, गलती भए गेल। अब यहाँ से बाउल छै, लादि दै छै, भूस भूस उठै छै। अब यहाँ से बनबै ने, सब पतरा रोड सबके चेंज कर दै छियै। मोटका रोड दियौ, सीमेंटी कसि कऽ दियौ गिट्टी आर, तब रोड एकदम पक्की बनतै। खेती नेताजी हेतै। ठीक है, हम सब कर देबै। एहन काम नहि करू। गलती आबि गेलहुँ तऽ हम देख गेलहुँ, रोडके चेक कए लेलहुँ। अच्छा ठीक है नेताजी। ठीक है, चलू। मोटका रोड लगा देबै। ओ वार्ड काल्हि खना आके हम देख लेब। चलै लए नहि एबै, एहिमे हमर जनते ने चलतै गाड़ी घोड़ा। रे अपना लागी नहि कहै छै, जनता लागी कहै छै। खेती नेताजी हेतै। चलू चलू, उ अरे वो उ कोर्ट वार्ड करी काल्हि लग। देख लेब, तब ओनी रोड बनै छै तऽ इन्हीं से चलू घरिया। पैसा लै छै एते अच्छा, लेकिन रोड एते। नेताजी, कनि बालू देख लियौ, ठीक है? बालू बालू खाइ छै तऽ हम एकटा बालुओ के ने देखै छियै। देखियौ, बालू छै। तऽ कच्चिया बालू है, ललका बालू है कि चाही, पकिया बालू है कि चाही? एहिमे एकदम बहुत दोखरा बालू चाही, तब ने रोड बढ़िआँ हेतै। हाँ, लाल वाला जे होइ छै से बालू ना, आई तऽ उजला बालू। यौ ठेकेदार, ठेकेदार यौ, इम्हर यौ, इम्हर यौ। कोच लगा लेने छै एहिमे। बालू जे लाबना छै, ई बालू, एहि बालुओ छै डुप्लीकेट। लाल वाला बालू अबै छै से ठोस बालू होइ छै, ओ बालू छै ना रोड रखैके बने चाही। वाला बालू। ई ट्रैक्टर वाला कल चली तऽ गिरा देलकै ट्रैक्टर वाला। एना सुनू। कते कमी पकड़लियै तऽ नेताजी यहाँ? अहाँके ठेकेदारी करैके यऽ, रोड बढ़िआँ सब चीज बनबैया कि नहि बनेबै से कहू। नहि बनबैके इच्छा यऽ बढ़िआँ से, से कहू, हम दोसर ठेकेदार रखबै, अहाँके हटा देबै। अहाँ लगे बजट नहि यऽ। नहीं नेताजी, हम बर्बाद भेल, बाल बचाइ दूगो। हम अपना नेता देखै छियै केहन लगेने छियै कपड़ा, आ ई अहाँ कोट लगा लेने छियै। ई सब पैसाके ताकि दै छियै एकदम से तहियाके, आ रोडमे के बिगड़ दै छियै। गोदीमे धक टका दे दोसर बंदा जाइए। बढ़िया से बना दियौ। बेसी कमा लेली रोडमे। नहीं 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 नहीं, गलती भेल हमरे। बालू ई बालू ट्रैक्टर वाला कल चलाबे ला, ट्रैक्टर वाला नहीं कर देलकै की? नहि, रोडमे बेसी कमा लेली तू ठेकेदारी। बर्दीबास से मंगेलियै एकरा। बर्दीबास से? हाँ, ई बालू। देखियौ, बर्दीबास से मंगल बालू, कते नीक बालू छै, कहै छी नहीं नेताजी। तऽ कहाँ छै बालू? ठीक छै, एहने एहने बालमे जे रोड हेतै। हम सीमेंट दए के मिलल तऽ तब ने काम करतै। तैयो सब बालू साल हम कमजोर इएह रोड रहतै ना। बनबैत रहबै। तैयो तऽ बालू कमजोर रहतै, ललका बालू हमरा सबके चाही, पकिया बालू। अहाँके नहि यऽ ठेकेदारी करे के, बुझलियै? चलू, रोड में से हटू, रोड विभाग में नहीं कोनो नहीं ठेकेदार के नेताजी, राखबै, दोसर के राखबै। नहीं, अब बढ़िया से काम कर दियौ। ई कोट लगा लै छियै, ई एकदम हीरो वाला एकदम से सूट लगा लै छियै की हमहूँ नेता छियै? देखियौ तऽ कपड़ा लगेने छियै। नहीं नेताजी, गलती भेल, अब बढ़िया से काम करू, जनता के बहुत। जेहन जनता लगाबै छै ओहन लगबै छै, ओहने रूपमे हमरा जाय पड़ै छै। खेती नेताजी, अब बढ़िया से। सरकार छै, हमहूँ लगा लेबै तऽ नहि हेतै, ओहिसँ हेतै जतेक गुजार। एहन एहन काम सब नहि करू, काम कर जे ठोसियल काम करू, ठोसियल पैसा पड़ल छै। आ नेताजी, रोड के साथ साथ में नालो तऽ बना लीते रहे, नाला किया छोड़ दे? बात सहिए कहै छै। कहना रहियै ने ये रोड के साइड में लगा निकाले ला। नहीं, रोड बन जेतै ना, हाँ। तब तऽ नाला बना देबै। पहले एगो काम करै छी तऽ। पछाड़ी लला बनेबै? हाँ। बनेबे टा करो, फेर पानि केना निकलत? हाँ। नहीं हाँ। नहीं, बना देबै। हाँ, सही बात। काम जे करै छै ठोसियल काम करू, सब काम एक दूसर से निकालना चलू। खेती नेताजी हेतै। नहि, एहन काम करबै तऽ हम ठेकेदारी हटा देब। नहीं नहीं नहीं, बढ़िया से काम से कहि दै छी, ठीक से काम करू, होश से।